आयो बाबू, हम तऽ आइ तक नहि सुनने छलियै से कोनो बाबा एक भरि सोना मांगी। कहू ने कि एकर सास ससुर दान दहेज मंगैया? केहन बात करै छी भौजी, हमर सास ससुर बड्ड नीक है। कह ने बाबू, तू तऽ गेल छल ने? हे कन्या, ओकरा साउस ससुर पर कैला ओते आगि उठबै छ? आँय, मेजबान भले भाइ के बियाह केलकै, लेकिन ओकर साउस ससुर फूलो बुआ के दुख नहि दै। आब गेल छलै बाबा लग तऽ बाबा कहलकै ग, आब जे एकरा दुख तकलीफ हेतै, कुछो होतै, तऽ कहलकै एक बेर सोना लाबै लए। सास ठीक ससुर भऽ नहि कहलकै। हाँ। धामी कहलकै। अच्छा ठीक है बाबू। हाँ। अहाँ जे बना देने छी ने, सेहे वाला दऽ दै छी। ठीक है, ठीक है, दऽ दह। आ भले बादमे जे छोरा पैसा पठेतै ने, तकर बाद बना लेतै। सोना बाबा राखि लेतै? आब से हमरा नहि पता बाबा रखतै कि के रखतै, लेकिन लऽ कऽ आबऽ ला कहने है। है कन्या, है तू आब छोट छिन बात के लागि ओते जिकिर केला कर छ? दऽ दह ने। आ एकटा बात कह तऽ, हमर बौआ के जे बियाह भेलै, कते खर्चा भेलै? आ एक भरि सुना लागि ओते झकै छ? चुपचाप दऽ दह। अच्छा बाबू, होतै। आब अहाँ कहै छी तऽ हम दऽ दै छी। टेंशन नहीं ले बौआ, तोरा जे चीज चाही ने, हमरा कह, हम देबौ। है, तू सब चिंता नहीं कर। बाबा के दरबार में था ने, तोहर सबके मनोकामना पूरा होबे करतौ। जो जो, एकरा की चिंता नहीं करी है। गोर लगै छियै बाबा। या बकै छा गोर लगा। सोना हमर पुतहु आबऽ छै बाबा। ओ दिन कहने रहियै, एक नजर देख, अचरा फैला कऽ भीख मांगै छियै, हमरा पुतहुआ के ठीक भऽ जाय। है, तू सब के छै? जा, केहन बाबा छा? ओहि बाजी हम तऽ यामी रहा, एहि बाजी नहि पता हम सब के छी से। हाँ हाँ, चिन्हलियो तोरा सबके। सोना लगा एलेगा? एक भरी। है, तू नहिरा से लगा एलेगा कि तो और से लगा एलेगा? नहिरे से लगा। नहिरा से? है, बोल, तोहर घर वाला कौन हो? ये ले ले, पकड़। ले, चालू भरल घूम। आ गई, रुक ला। अरे, तू दोनों प्राणी बाहर जाओ, आ ई दोनों ये रहते। कथी कहै सुनै छी? आउ ने, आउ ने। आ सुनू ने, अहाँके आधा के आधा तक आधा मिलत। हट, चुप। आधा के आधा के आधा बेटा। तऽ उहे तऽ हम कहलियै, आधा के आधा तक आधा भेटत। हे, बोलो नहीं पाता बोल तो चुप रह। अहाँ के आधा के आधा के आधा भेटत। गई उहे तऽ कहलियै, जतेक सोना है ने, तकर आधा के आधा, तकर आधा, तकर आधा के ये भेटत। बादल बादल नहीं होती है, समझा के कर ना। आधा के आधा के आधा के आधा भेटत अहाँके। बुझि गेलियै ने? है, चुप। तू सब हमरा पागल नहीं कर। तऽ कथी कहू हम? कहू। हाँ। आधा के आधा तकर आधा अहाँके भेटत। आधा के आधा के आधा के आधा भेटत। बुझि गेलियै? आधा के आधा के आधा के आधा बेटा। हाँ, तरीके। आधा के आधा के आधा के आधा देबै। हे बंद तू सब बजला हमरा सोना तू ही सब रख। हाँ। हमरा 50,000 रुपया दऽ दे आ जो सोना। हाँ बुझलियै? ठीक है, अखनी लऽ कऽ नहि आयल छी, हम बादमे पठा। 50,000 बीमारी लगलो। अखन सुनतो बेटा शांत रह ना। दऽ देब। ठीक जो जा जो ना। होते ना। चल, है। ला जाइ छियौ। ठीक है जो। जय जगदीश जगदीश हरे, बात जनों के। कहलियै आब हम ठीक बुझाइ छी ने? ठीक भऽ जायब ने हम? हाँ कनिया, बड़ चिकन भऽ गेला। अहिना हंसी खुशी रह, पूजा पाठ कर। सुनली ना, आब एहने रहू। आइ अहाँके देखियौ अपन चेहरा कते खिलखिलाइ हम। सच? हाँ, बड़ सुन्दर लगै छै। भैंसी कही के नहीं के ओना केला करै छियै? ओना केला करै छी की? सुतल देखै छी तऽ जरनी पड़ैया। आँय, अपने सुतल मे पढ़ुआ विद्यार्थी बनै छी। पढ़ुआ विद्यार्थी नहीं बनै छी, हमरा टेंशन भऽ गेलै, टेंशन। आँय, कहाँ कते सोना देलक, कहाँ पूरी ओहिसँ तते खर्च होइ छै। आँय, ओ ओहिसँ हमरा सोना से अखनी की सुतल देब कि यहाँ ओहि लागी फेर उठा कऽ बैठायब अहाँ? माथा खराब कऽ देतै। अखनी शांत रहू, बुझलियै? धीरे धीरे होतै। केना होतै, कतऽसँ होतै से पहिले कहू तऽ। सुतल पहिले हम। कते सोना देने है? आँय? कते सोना देने है? हे आँय? उड़ा। गई मोर की बारा केहन भऽ गेलै गाय। सुतबो मे ने शांत भऽ कऽ सुतऽ देती। हमरा टेंशन बढ़ल जाइया। तऽ टेंशन लेला से कुछो होता है? बीमार पड़ि जाए। हमरा बुझायल सोना जे है से लगभग 1 भरी के अनपन में है, भारी। ओते महग है तैयो कहाँ पूरे हिसाब, कहाँ तैयो तऽ घटिए होइया। उएह तऽ सोचै छी, तैयो नहि पूरे। आ एको रति शरम होइए बेशरम जनमल के? अपने सब वाला पलंगरी पर टांग पसारि कऽ सुतैया। जा ठठरी पकड़ कऽ घीच कऽ लग बारा पीटो। एते बेर ओना करबी तऽ थोड़बे होइ छै, ओना नहि होइ छै की जे करके रसे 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 मांगू। हाँ तब होतै। आ एके बेर जे कहबै तऽ ओ कतऽसँ होतै? सेहो बात है। तऽ कोनो दोसर आइडिया दिमाग में राखू। हाँ। बिना आइडिया के काम नहीं है होबा वाला। जे सांपो मर जाए आ लाठियो ने टूटे। हाँ तो बरू ठीक है, ठीक। हाँ यह बात कहू, देखलियै धमी भागे कते नीक एक्टिंग केलकै। गय दैया। लेकिन ओते नहीं मारे के चाही, बड मारि मारल की एके बेर, हे भगवान। ओते जे सोना देलकै आ ओ जे ओतेक मारि मारलकै एक्टिंग केलकै, कते रुपया लेने रहै? 50,000 रियावती। हाँ आ आब जे यहाँ करत जे मुँह मांगा मंगतै कनि कीमती सामान कहबै दिअ। हाँ बुझि गेलियै, धामी के अपना सब एटीएम भऽ गेलियै, कखनो छोड़ा सकै। जा तऽ ओहिना घर फूटे गमार लूटे तऽ ओहि लए कैला अहाँ टेंशन करै सुतू छी? सुतू। फुफका उठा देलियै। ओहो। ये ये एक गिलास पानी लेने आउ ना, या प्यास। हम लग पानि लाबऽ। तऽ की भऽ गेल? कते बजे, कते बजे तऽ भोर भऽ गेल, बिहान कनि सुति रहब उठ। हाँ ओहिना हमहूँ करब, छोड़ि दियौ। पुतहु तेहन उरहगर हेबे करे। पानि नहि पी, कफ भऽ जाइ है बेसी। बाप रे बाप। सुति रहू। जेना डॉक्टरवा बेटा रहे तेना बजैया। गय दैया, गय दैया। अयो बाबू, कपड़ा से कैला पोछै छी तेल लगा के पोछू ना तेल लगा के कैला दिमाग खराब करे छ एक तऽ हम अपने परेशान छी। कथी के परेशान होबी अहाँ? झूठो के एगो गाड़ी किन लेने छी आ उहे में लगल रहै छी, आरो कोनो दोसर काम फुराइया? की कहिया कनिया, पहिले फूलो के कहाँ आइया भूत लागे छलै, आ ससुरा में कहे भूत लागे। ठीक है, जांच जांच करेतै तकर बाद में ठीक ठाक भऽ जेतै। हाँ बाबू, अहाँ झूठो के टेंशन नहीं ली। की कहिया, बेटी धन है ने, आब टेंशन तऽ होबे हेतै। से बात तऽ है बाबू। अच्छा छोड़ू, घर से सोना लगल है सेहे ने, भगवान दया से ओ ठीक भऽ जाए, हम उहे में खुश छी। की कहिया कनिया, हमरा तऽ भेट जाइके मन करे। छोरा फोन केने छला? दूर की कहू बाबू, ओकरो मारे विदेश से टेंशन भऽ गेल है। हट गर्दम फोन करी तऽ फुलुए के बारे में पूछैत रही हब। ओकरा बेसी टेंशन नहीं दह, जा जा अपन काम कर। बाबू तेल सठि गेल हब, जाकऽ तेल आनि दियौ ने। होते जाइ छी लाइट। होते खाना बनाबऽ कनी जल्दी लाबि।